चल एकरा गोरे चलते चलते तऽ हमरा 12 बाजि जेतै। कथी लए हम नहिरा जाइ छी कि जान गेलियै? कहले सवेरे सकाले पहुँचब, कनिका काल बैठब उठब। तऽ की गई जाने माय गेलियै। गई, टांग दुखाए, हम कोरा उठा लेना। गे कते तोरा कोरा लियौ गै? हे लियौ, हे लियौ बाप ए, कोरा जो। लेबे तू कोरा कि हम केना लियै? हम कैला लेबै? हमर प्रसादी है कि अहाँके प्रसादी है? ओए हम लेबै कोरा तऽ हमरा चललो नहि हेतै। चललो नहि होतै, चल ना कनिका देर, एक एक भी ठुठुर के टांग हुआ। ला ला हो, टांग दुखाए बहुत। कैया गै? लऽ लही ने कैया तू ओकरा। देखू हम नहिरा जाइ छी, इज्जत के सवाल है। एगो 12 बरखे हम जाइ छी नहि जाइ छी, आ लदना लद लदि कऽ हम जा। तऽ के कहलौ जाइ लए? कते झगड़े खाली। या ना झगड़ा नहि करबो। बा हो केहन से नहि देखै छी, परेशान कऽ कऽ धऽ दैया हमरा। कनिका बढ़ि जेतै तऽ कथी भऽ जेतै? तो बाबू के केला निकली पहले बढ़ जाइला तब ना हम बढ़ती हो। जेठ जानवर गिद्दर ए? बाल अबेली। बेटी के समझा दे, बेसी आइ गुगले हो। कैला ठीके तऽ कहैया, कनिका जे यहाँ रहिते बढ़ि गेल तऽ बेटियो के तऽ छान लगितै। तऽ कैला तोहर बाप मतार करबेल को हमरा से कहती 75 से करबैला। हमरा इज्जत पर पड़ैया, इज्जत पर पड़ैया। सोचने छलियै जे नहिरा जायब, कनि लोक देखते कहते दीदी बेसी दिन पर अयलैया, शान रुतबा छोड़ि के छोड़ि नहि देलकै। लऽ चल, लऽ चल। अब ओकरा अकेले घरे अकेले छोड़ दी गए? घरे कोई देखे वाला है? हाँ बुझलियो, तो ही छै देखा वाला। गाय दीदी, बड़ लगै छियौ। खुश रह, खुश रह। आ गाय बहुते दिन पहलिया। कथी कहै छै, आ फुर्सत नहि होइया, कहलियै कनिका जाइ छी। गोर लगै छियौ पीसा, देखबो नहि करली। केना छह? ठीक छियै। आ तू? चिन्हलियै? चिन्हलियै? हाँ। ओ जे बड़ मजाक करै छलै फटलाहा के, ओकरे बेटी है। आ गे दीदी। हाँ। आ ई के हौ? हे ई ओ कथी झुमकी है नाम। ए। हाँ। तो तोहर के हो, तू से एकरा बैकान लही? हमर ननद होते, वही बंठवा के बहिन है। माय गे गे, कतने टा के हो क्या गाय? हाँ। ए बे ए कथी? चुप ना, नहीं नहीं बाजार होए है तो चुप रह। जेहन अपने छोट है बंठा तहिना बहिन है, दुनू भाई बहिनी ओहने है। आँय? गे माय। बढ़ है गाड़ी, चल चल। कतने टा के लगे देख में आइ हूँ पीसा। तू तो कहीं का नमहर छौ, मगर तोर बहिन कटने टा के भऽ गेलो नेरी जका हौ। एगो बहिन आरो रहो एकरो से छोट, गोली जकाँ, वो मरि गेली। भन्ने मरि गेलै तऽ हमरे माथा पर बैठल रहिती। जो बौआ के जाइ छी, चलिए चल। आइ के माय, हम तोर ननद छियौ। चुप ना, बस अपना ई सब राज राख, नहीं कहिया ही एना बात। देखी ने, देखी ने, देखा छोड़ के पटक देबै हम। हाँ। हमरा बेटी के तू हमर बहिन बनबै छी? तऽ बनेबै नहीं है, इज्जत पर नहीं पड़त हमरा। तोरा बड़ी इज्जत पड़े साहब, एके चप्पल देबो ने। तोरा कत के इज्जत? कह दे ऊँट जन्मल पीपर के ठूठ करला। आँय ई अपने हम 5 हाथ के, आ तो कत से हमरा कपार ने बथा गेलै, बेटी भऽ गेल 1.5 हाथ के। कथी करू हम? कते बजे छै के गिरे छी, चल ना। गिरा देबौ ने तऽ अखरी बात कर। हमरा नहिरा जाइ छी हम ई अपना घरे। हाँ। हम सबके कहबै ई हमर ननैद है, तोहर बहिन हो, स्वीकार हो तऽ कर, तऽ पटक अच्छा। भागि जाइ छी। क्या ना आदमी छी गे, दिमाग हो कि ना करती? उतर तक, उतर तक, उतर तक। नहीं हम जबै भागा तक, नहीं हम जबै, हम नाक कटवाला। आँय 12 बरस पर जाइ छी आ देखते ओखन के पौर की तऽ हमरा नहीं लोक हंसत। अच्छा ठीक है, चल तोरा जे मन तो से कहिए, चल। तऽ तो कहिए हमर बहिन आ तोहूँ कहिए भैया, बुझलही? आ मामा गाम से चलि जायब तब अपना सब जे रिलेशन है से कहिए, माय कहिए, बुझलही? हम तो ओहो ला माइये कहू। देख ले बाप के तऽ गुड़काबै छी, आ तोरा गुड़काले हो तो फेंक देबो एक बेर जुमा कऽ, कहि दै छियौ। कैला तू आधा पेड़ा में या नटांकी करे छै? आय जे हम कहलियै से बात कहू। हाँ होता है। ठीक है, चल तो जे मन हो से कर। चल बुआ चल। बापो के ने साई बना लिए। नसीब रहे खराब आ जमाना जे नहीं रहते चेंज तऽ हम कहते तू हमर भाई छै तब बुझती। आपसे तोरा जे हम कहियो जेबे न करबो। तऽ रहिए तो ओहिठाम पेटी में, कहलियो पेटी में बैठल रह तऽ भागि गेलै। चल तऽ चल। हाँ सब चीज बड़ बढ़िया है। अहाँ नीकसँ छी? खाना उना खैली? हाँ हम तऽ खाइते रहै छी तऽ हाँ ठीके लगै है। दीदी फुआ के फोन है? है नहीं तऽ। फुआ से बात करै छियै? तोरा भैया से बतिया छियो तऽ हाँ पठा देती तऽ ठीके रहती। कहने छली फुआ दिया आई एती, बोलू फोन करियो ना किनका। केना करै छ बतिया छी, नहीं सुनै छ? अब कनी मनी पाइ पठा देती तऽ भौजी ठीके रहतै। कतऽ लागल छी फोन? फुआ के फोन करते। भैया से बतिया छी, अहाँ के नहीं हम मोबाइल से जाके करू ना। लगाओ ना फोन। केना करै छी? जरूरी बात है, पाइ कौड़ी दिया कहै छी, एकरा खाली फुआ फुआ लागल रहै छी। एहन आदमी है ये अहाँ मोबाइल नहीं हब? मोबाइल है नंबर नहीं फुआ के की भौजी मोबाइल में सेव है ताहि दुआरे। पैसा नहीं है मोबाइल में। ए, पैसा कोन बात, नंबर है तब ना। ए नंबरो दू ना देखी। पहले फुआ से एक बार जे बात कर लेती, कते दिन के बाद अभी हम देखनुहो नहीं छी, मारे तरुआ तरकारी छी बनेने फुआ ले। अच्छा बनेने छी ना। हाँ। कोनो जियान नहीं होते, फुआ आइ के टाइम देने तो एबे करते, उहे पूछ लीतिए कि गाड़ी पकड़लकै कि नहीं। उहे देखै छी तऽ। भौजी के फोन नहीं करबी तऽ केना पता लगती ये एती कि नहीं एतै। एबे करते। यहाँ जाओ आराम से तैयारी में रहो। हे फुआ जी अभी ना हमरा सबके मन गदगद भऽ जाए, माय न हब बुझली, बाबू न हब वाला फीलिंग अबे रहे कि जे अपन आदमी हब के अपन हब के। उतर गई गई दैया गई गाँव जाबि गेलै, आब एना कोरा में रहते केना रहते। हमर टांग दुखाय लगतै तू। अंगुरी पकड़ चुप्पे चापे चल बुझलही। तऽ भने कछुआ जकाँ चलऽ पड़तौ। तऽ कछुए जकाँ चलब आ तो कहिया कथी भौजी हमरा कहिए बुझले। कैला हमरा भौजी के नहि बढ़िआँ लगैया। भौजिए कहिए चल। की जाने गेलिए केहन आदमी भऽ गेलै। शांत रहू ने हतारो, ओ जीर के जमाइन बनबऽ लगै छी। आ चुप। तोरा कथी कहबा हौ बाउ? भैया। भैया। हाँ। चल ना। चलू ना दीदी गोर लगै छै। रे गोलगा पारो कतटा के भऽ गेल हीरा? कतेटा केना नहि भऽ जाउ, कते दिन पहिले से कहना। बस रे हम तऽ एलियै 10-12 बरस भऽ गेलै। आरो तऽ झोटा केला रे कटा लै छै। नहि कनि काम छलै ने झोटा के, मुगरन कहाँ भेलै जे कटेबै। ठीक है तोहर बाबुओ रह झोटै। दीदी अइलियै या गोर लागै छी। गे माय गे। गोर लागै छी। खुशी रह। आ दीदी गे। हाँ। ई तऽ पीयूषा तू दीदी। गई गई ई के है दीदी यार? सुन पीयूषा के बहिन हौ, हमर ननैद होती। दुनू भाई बहिनी। पूरा आय हो पीयूषा। फैमिली यति यति है। तू तऽ एक अतना हीटा छै आ तोहर बहिनो अतना हीटा। सार चुपला ओना ने मजाक कर, पीयूषा से लोग मजाक नहीं करैया। चलू ये चलू। हो। चल। अब चली केना ये? आ नहीं बढ़ला तऽ गर्दन में रस्सी बांध के घीच दी था। ओना नहीं कहै जाइ चलि एलियै दीदी, गोर लागै छी। खुश रहू खुश रहू, बढ़िया बात है। गोर लागै छी। सब है अपना कते दिना पे एलियै अबै जात। हाँ दीदी अहाँ के बेटी हो? नहीं नो नहीं दहै। एतनी टा नो नहीं। ओकरो से छोट रहे मर गेलै, मरकी आयल रहे तो ओ मर गेल। गे my गे ये आउ ना कनिका ये कते नीक है, हम तऽ बोइक लेलियै एकरा। लऽ जाउ हम अपना घरे। कैला लऽ जेबै, कैला लऽ जेबै, धऽ दह धऽ दह ने। ये खिया पिया के फेर पठा दे, बड़ नीक हमरा लगैया ई। ए बाहना गाड़ी अब कथी आयल तमाशा कर छा। छोड़, देखै छियै, ओकरा बहिन के कुछो कहै तहिना कहै। मायो बाबू एतनी तऽ छलै। हाँ गई जो न कैला बेकार में तंग कर छै, बुढ़वा बाप कहते जो निकले जो भाग भाग रे भाग जो जाउ गनी। तोरा कर काट सब फरल। शांत रहू ना, देखियौ ना हमरा देखती तऽ सब रख बुढ़िया हमरा नहि पकड़ा जो। गे बर्ती रे बेखनी छै गे, कतऽ जेबै? कोनो आरि में ठेस लगतौ मुँह फुटि जेतौ। चल रे चल चल भेलो ने। चल। की जाने गेली सार दी सस्ते कथी कथी करैत रहे। कतऽ कथी करैया? कथी तू कहै छी गे? कतऽ गेली कनिया ये? पीठ में लाठ राख से मारि दे। ये नी टाइम झगड़े करब। चिंता नहीं करना ये कनिया केना छा? खुश रह सोहागवती पुत्रवती भौजी हो तो बौआ अथी कनिया कनिया। हम पानी लबै छी गोर धोइ। हाँ जाओ जाओ जाओ। ये देखी देखी ना देखी ना या करा अकान है कनिया नहीं बुझल। ए फुआ आही छियै? हाँ यार गेली। खुश रहो खुश रहो रे बौआ। परेशान छलियै हम सब कभी तऽ आते से बात। कते दिना पर एलियै परेशान छलियै। गोर लागू गोर लागलो जेठ है यहाँ से। ई के है? है सुन तोरा पीसा के बहिन है। के माय गे कैला हंसै छी? जेहने पीसा होते हमरा के कते नीक है। पीसा हो। हां आयो ए मटकुरी के कत छलो नुका के रखने? कत छले नुका के? रखने त सुनबा आय सुनबा। हां कते नीक लगैया। कहियो के कोन फायदा? हम ई रौ बर्दाश्त क लेने छलियै कि हमर पीसा वाला छोटे टा के पीसा से छोटे। एहिमे हंसऽ के कोन बात है त? देखियौ ना हंसै जाइए। आइए दीदी बौआ के लऽ के नहीं एलियै या? या हमर बेटी। हाँ बाप रे ओकरा पढ़ाई छूटै छलैया, स्कूल में पढ़ै है छोरी बड़ी टा के हमरे जकाँ बुझाइ। हाँ से है। लऽ के केला नहीं अइहे कहता तू केना लऽ कऽ या ओकरा भरसे रहती तऽ आब अहू बाजी नहि अयती। अखनी यम समय छलै या 2 दिन के छुट्टी तऽ कहले चलू चलू घुमि आइए आउ। दीदी ओते दिन पर अयली अहाँ फर्स्ट बाजी अयली हम अयली तहिया से तऽ लोग आबऽ चाही ना बौआ के। बात छोड़ ना, नहीं आले कोनो बात नहीं। ई देख रे खिलौना के लऽ के आलू अपना घर में धिया पुता ना है, खेला ला बढ़िया होता है। ए ऐसा चुप ना बड कहे बौआ के लके नहीं एले, नहीं लके एले, बौआ के लके यार है। बौआ बौआ है बौआ। के माय के काथी है यार? आ सार बेटी तू तो इतने कटा बात झूठ बाजे है। देख छी रा पीयूषा मारे हमरा। आ तो ना पीयूषा ई बात निमन ना है। कहै छलो कि ई तोहर बहिन है। है बहिन है बौआ कथी कहियो, जेने बाप रहते तेने ने बेटी होती। ओते कहलिए कंप्लेन दियला कथी दियला जब कुछो देलके आ छौरी कंप्लेन नहीं ने जनमैते देरी पियाबऽ लगले, ओकरो से छोट चतैरी गेलै। आब कथी कहै छै? एहिमे छुपावे वाला बात कोन है? आय उहे ता तोरा बहिन के लाज नहीं होय है। सगतर गांव में ते माथा हमरा बेइज्जती करते है लेगा कहे बुढ़वा का बहिन है, बुढ़वा का बहिन है। बहिन देखी ना त कहबै नहीं, कहबै ना इज्जत पर पड़त ना ते दिन आप अयली या ई बुढ़वा जते टाके होते टाके ये कतौ जाइ छी लोक हंसैया। आइए दीदी त की भेलै? अहीं कोइक से जन्म लेने है ने रे ओहन है त कथी भ गेलै? अहाँ त माय छी ना, अहाँ के लेल त एके रंग सब धिया पुता। अहीं जेना करबी त लोक ओकरा केहन नजर से देखतै? दीदी हम तोरा बहुते इज्जत करै छलौ, बहुते मान सम्मान करै छलौ, लेकिन तोहर एहन सोच देखे ना हमरा दुख लगलो। अपने संतानी केना करै छी तू? हेला बौआ हां ये दीदी हमरा से गलती भ गेलै। हम कहलियै जे जे हम कहबै बेटी है त सब हंसत जे एते टाके है आ केना बाप मतारि ओकरा से बियाह करा देलकै। जाय भेलै बियाह तै ना ओते टाके भेलै। हम ओ इज्जत झाँप दुआरे हम झूठ बाजि देलियै, हमरा से गलती भ गेलै। मारे बड़ाई करैत रहै छल। बड़ सुथर है बेटी से त सुंदर है, बापे जकाँ हार काटे। हाँ सब गोरा के कहै छी, अहूँ सबके कहै छी, अपना कोख से जन्मल सबसे पहिले की होइ है, मतलब घर में इज्जत देबऽ के चाही। अपन संतान के कखनो ई नहीं कह चाही जे तू नांगर छे, तू अपांग छे, तैसा भेलना नहीं करऽ के चाही। आ अपन संतान कथी गांव समाज में कोनो यदि एहन एहन धिया पुता होते अपांग होते, ओकरा अहाँ सब इज्जत करबै, ओकरा प्यार से बजेबै, एना अवहेलना नहीं करबै। जै वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के शेयर करबै, लाइक कर देबै, सब्सक्राइब कर देबै, कमेंट कर देबै आ बेल घंटी के जरूर दबा देबै। नमस्कार।